देखू तऽ आब हमर घरवलाके अखनी मुँह पर हरियरी आ कते नीक बाबरी सीटना छै, कते हैंडसम लगै छै। दारू पीना छलै तऽ एको रतना नीक लगै छलै, देखू दारू छोड़ि देलकै तऽ कते नीक लगै छै। आ यहाँ आरके घर बिगाड़ै मने रहै छियै। ये भौजी, देखू। ये भौजी। हाँ बौआ। आब नहि पियैया? आब नहि पियै छै। कहियो तऽ हमरा सामने मे बजैला। पियै छै? नहि, तू मरि जा, कहियो नहि। नहि पियै छै, सुनलियै? कहियो तऽ क्रिया खाय लए अहाँ कपार पर हाथ दऽ के कहैला। बक अहाँ कपार पर के हाथ देबै हम कहियो जरि के भस्म भए जाइए तऽ। एकर मतलब पियै छियै? नहि, कहियो ने पियैत रहितियै दीदी, एहन धुजा कब्जा रहितियै? ई एकर मतलब झगड़ा लगबै छै। झगड़ा लगबै छै, सुनू ने। हँ, छोड़ू दोसरके गप। एना सुनू, दारू जे पियै छै ओकर घर बर्बाद होइ छै, ओकर घरमे खुशहाली नहि रहै छै कहियो। आ हम अहाँके कते प्यार करै छी से कने कहू तऽ। हमहूँ अहाँ कते प्यार करै छी ने। हँ, करै छियै ने। प्यार करिते करिते लहरा चलि जाइ छै। एह बाप रे, इएह टा प्यार करै छै। ओए, तोरा कथी झरकी उठै छै रे? किया ना झरकी उठते? तू झूठ किया बाजै छ? तऽ जो ने, अपन काम कर ने। कतऽ जइए? आबै छी कबाब में हड्डी बनेले नहीं। हमरा बड़ प्यार करै छियै ने? तऽ ई सब ने देखऽ नहि सकै छै अपना दुनू गोरेके प्यार, ताहि दुआरे अहाँके कहै छल दारू पी लिअ, अहाँके बिगाड़ै छल ओ, जकरा आरमे कोना दुनू प्राणीमे झगड़ा हेतै। हँ, गाम के लोग ओहिना बिगाड़ैत रहै छै। हे, ई देखी गमछा वाला के ई चवनिया मुस्कान दैत रहै छै। हँ, आ सुनू, ओकरा आरके छोड़ू, आब नहि पीबै। कहियो ने। आब हमरा प्यार करबै ने? नीक से रहबै ने? प्यारे करबै गो, जतऽ जेबो बाबू तोरा ततऽ हम ने ने जेबो। प्यारे कहै छै, प्यार नहि करै छी। जे अते प्यार करै छियै ने, एगो बात कहै छी। कथी? आ हम मरि जायब तब अहाँ की करबै? नहि गे, तू मरि जेबी तऽ हम पागल भए जेबो गे। रोड पर पानी बिछवा, ओहिमे खेबो। अगर तू नहि मर गे। अहाँ ओहिमे खेबै यै? अगे, छत बिछत भए जेबो। तोरा अलावा दुनिया में हमरा और के चाहिए? ये तब हम नहीं मरबै ये। हम यहाँ से एकदम लव करबै, आब एकदम मतलब प्यार भरा बात करबै, सब किछन करबै। या गला में गला मिल जियो। करबै ना? हाँ। हाँ। मरऽ ने दे। साथ जिएंगे, साथ मरेंगे, हम तुम दोनों लैला, मरने से नहीं डरना। एकरा आरके छबे केलै रह ने। हम कहलियै चलि गेलै पछाड़ी से धाँइ पानि धाँइ। अपना आरके छेबे करल छै तऽ ओकरा आरके कोना के जेतै? एकटा बात सुनू ने। कथी? अहाँ या हम जे छै ने नया इतिहास रचि देबै। अच्छा। अहाँ जे मुस्कुरा कऽ हमरा अगाड़ी आबै छी ने, सारा दुख सार पछाड़ी बाड़िए मे रहि ओ जाइ छै। रामलाल भैया, पूरा टोल मे इतिहास रचने छ दुनू प्राणी, आब कते रचब? अरे, इतिहास कोनो बेजाय काम मे रचना छै, नीके काम मे रचना छै ने भैया गो। हाँ, तऽ तू किए ने कहबी? हाँ, हम है छो ई। आ सुनू ने। हाँ, कहू ने। चलू, आब बढ़िया से नहा सुनेबै, नहेबै सुनेबै आ बढ़िया से कपड़ा तपड़ा लगेबै आ चामुंडा माता के दर्शन करबै आ अपना आरके जे छै मेला घुरबै, मेला घुरबै, विभिन्न प्रकार के सामान सब किनबै आ रिलैक्स करबै, हेतै ने? हाँ, चल। दिल का सोना सा तराना ढूंढेगा, दिल का सोना सा तराना ढूंढेगा, तेरी निगाहों में निशाना ढूंढेगा। तेरी निगाह में निशाना ढूंढेगा। मुझको मेरे पास, मुझको मेरे पास जमाना ढूंढेगा। दिल का सोना सा तराना ढूंढेगा, तेरी निगाह में निशाना ढूंढेगा। आदरणीय दर्शक महानुभाव लोकनि, आइ बड़ा प्रफुल्लित भेलहुँ। अपने सब जे आइ 6-7 घंटा शांत भऽ कऽ जे अपने सब कार्यक्रमके सफल बनेलहुँ हेँ, ई सब अपने सबके कृपा छै। और एहिठाम जे अपने सब सेवा करैके जे मौका देलहुँ अपने सब, हम दिलसँ कृतज्ञ छी। हम एहिठिना प्रोग्राम करै लए आबैसँ डरैत रही जे नया नौलो ठाम छै, की हैत नहि हैत, लेकिन अशोक बाबू आ टुनटुन बाबू बड़ा मोहिए लेलकै दिलके, एहन प्रकारके भावनात्मक व्यक्त कयलनि। खास करके हिनकर बहुत बड़का भारी योगदान छथि, कतऽसँ कतऽ खोजि खाजि कऽ आनलखिन जे हमरा आइ माताके दर्शन करेलखिन। प्रोग्राम नीक लागल हैत, बेजाय लागल हैत, अपने सबके सेवामे सब दिन समर्पित रहब। आगामी दिनमे अपने सब संगे अहिना सद्भाव बनल रहे, अहिना स्नेह प्रेम भाव बनल रहे, अहिना अपने सब शुभ आशीर्वाद दी। और जब तक हमरा दम रहत तब तक अपने सबके यूट्यूब के मार्फत से इंटरटेनमेंट कराबैत रहब। पुनः फेर अपने सबके श्री चरण कमल में सादर प्रणाम करैत हम आ एहि कार्यक्रम के एहिठाम समापन करऽ चाहै छी आ अपने सबसँ विदा लेब। दसैँ से लए कऽ दुर्गा पूजा से लए कऽ अखन तक प्रोग्रामेमे छी। प्रोग्राम नहि लैत रही हम, लेकिन टुनटुन बाबू अशोक बाबूके अथक प्रयास रहे, एहिठिना माताके कृपा रहे जे हमरा दर्शन करै लए आनला आ अपने सबके दर्शन करैके लेल, अपने सबके श्री चरण कमलमे दंडवत करैके लेल हमरा भगवान पठेलनि। हम अपने सबके सदैव आभारी रहब। आप नेक्स्ट टाइम नेक्स्ट दिन अगर अपने सबके एहन प्रकार के हमर जोक्स अपने सब अगर सुनबाक हुए, प्रोग्राम के देखबाक हुए, तो अपने सब याद करी, अपने सबके सेवा में 24 आवर हाजिर रहब। धन्यवाद, thank you very much. जय मिथिला, जय मैथिली।